अरे लाला लटा गेना हम 20 रुपये दाम बा, लाला लटा गेना हम 20 रुपया दाम बा, लाला लट गेना हम। साली ले यलता लाला कनिया ला टिकली लेला, साली ले यलता लेला कनिया ला टिकली लेला, 20 रुपया दाम बा, लाला लटा गेना हम। चुना लाल नाम बा, लाला लटा गेना हम। चुना लाल नाम बा, लाला लटा गेना हम। ए आइए आइए, अरे आइए हमारे दुकान के पास। अरे पाउडर लीजिए, हल्ता लीजिए, ठरंगा लीजिए, आइए लटगन माला के पास आइए। 20 रुपये हर एक माल, 20 रुपया दाम, 20 रुपया दाम। आइए बाजार से सस्ता, अरे हाट से सस्ता। आइए हमारे दुकान के पास, आइए हमारे दुकान के पास, लीजिए लीजिए। अरे टिकली लेना है, अलता लेना है, पेरंगा लेना है, गोरंगा लेना है, अरे ठोरंगा लेना है, अरे काजर लेना है, सिंदूर लेना है, जल्दी से आइए। सस्ता, इतना सस्ता कोई नहीं मिलेगा, कहीं नहीं मिलेगा इतना सस्ता। आइए आइए हमारे दुकान के पास आइए, लीजिए जो पसंद होगा वो लीजिए। 20 रुपया दाम है, 20 रुपया दाम है। जल्दी चलो ना पेटिया, हमरा बहुते सामान सब लेके, अहाँ के पता है घर में सब सामान घटल है, आ सब सामान तो सब सामान सिंगार पिटार के सामान सेहो लेके या हमरा। ये बहिन हमरो लेबे के है, चकला नहीं है, बेलना नहीं है, और छोटका बउआ ला ना। हाँ। पैंट लेबे के है। अहाँ के छोटका बउआ ला पैंट लेके या, लेकिन हमरा मर्दा वाला डरा डोर लेके या। कहे हे मर्दवा कई दिन से हमर डार वाला सोना सोना एगो डरा डोर ने मोगियान के दै है। मर्द वाला डरा डोर से लेके अपना सिंगार पिटार के सामान आ साग सब्जी जे होते से ल लेबे, है कि नहीं? ठीके कहै छियै बहिन। ये आ मार्केट समझ जाइ छै तऽ बड़ महंगा दैत रहै के, आ पेठिया सस्ता मिल गेल तऽ नीक रहौ। में सस्ता देबे करै है, चल तू वहीं पर से ले लेबे सबटा सामान ना। सही कहै छै, 2 रुपया सस्ता मिलत, 2 रुपया सामान लेबे तऽ कते हेतै? 20 रुपया तऽ कम से कम बचतै। हां हां, तऽ हमरा अपना धिया पुता ला सब सामान ले लेबै, दुनू धिया पुता ला की बढ़िया रहै के। हमरा जाके ल लै छी बहुत सामान लै के है, छोट मोट छुटपुटिया सुटपुटिया सब बहुत सामान सब लै के या। आइए आइए, एलता लीजिए, पेरंगा लीजिए, ठरंगा लीजिए, आइए काजर लीजिए, बोरलिंग लीजिए, सिंदूर लीजिए। आइए लटकेना के सामान सब ये। हाँ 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 हाँ, सब ये में का? अरे जो चीज लेना है से चीज लीजिए, हमारे पास सब सामान उपलब्ध है। ये दीदी बड़ सुंदर लगे मंगलसूत्र। हाँ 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 हाँ, देखा था कहीं देखा तो मंगलसूत्र ये। अरे देखिए देखिए, नाग बैठाया हुआ है, आपका जो पसंद है वो लीजिए। अरे हमारे हर एक माल है, हर एक माल 20 रुपया दाम। हाँ ये कन्या निक लगैया, पसंद या तो ल लिया। अरे कितना दाम है? अरे वो मंगलसूत्र है, स्या के सुहाग का चीज हुआ, समझे कि नहीं? उसका होगा 150 रुपया। 150? हाँ है, कथी है? अरे हर एक माल ये हुआ सोना के है की जते दाम कहै छियै? 50 रुपया में कोई पूछा नहीं है न, कहना 150 रुपया हुआ। अरे देखिए देखिए, अरे भाभी जी आप पहले पसंद कीजिए तकर बाद दाम दिरो। अच्छा, मोलाई के होगा। एकर कते कहै छियै एकर? एकरा 80 रुपया है दाम। जे my गे my, आइए हमरा नीक लगे दीदी, देखियो ना अहाँ के पसंद या। अरे पसंद करिए पहले, दाम दियो तो बाद में हेबे करेगा। क्या पसंद है? जा सबटा ये एक रंग के लिपस्टिक या। अरे दुरंगो है ना, ये देखिए लाइटिंग कितना कर रहा है, विधवा कलर लगैया। ए यही पर तो सियान लोभाएगा, समझे कि नहीं? ये देखिए काजर लगाइए आँख में। यो मनियारी वाला भैया, ओइ पर कहां से साय लोभाइतै? ई फिक्का लिपस्टिक पर से हाथ तो लाल लिपस्टिक रहे तब ना साय लोभाइतै। ये लाली में लेना है आपको लिपस्टिक। ये देखिए ये सिंदूर है ये। अरे हम भी जानते हैं सिंदूर है। हाँ। अरे मांग में लगा लीजिएगा तो सिंदूर हो जाएगा। हाँ। और लोल में लगा लीजिएगा तो लिपस्टिक हो जाएगा। अच्छा, समझे कि नहीं? ओ से वाला बात। अरे जो लेना है वो लीजिए दीदी। ये काजल लगा के चलिएगा। काजल केना दै छी? कनी एगो काजल दे दी तो। ए काजल? हाँ। अरे काजल का दाम है 10 रुपया। अरे आप गाना नहीं सुने हैं? कौन? आँख में गजरा लगा के, केस में गजरा सजा के, नई जगर भी जाली गिरा के गे, छौरा सबके दीवाना बना के, आँख में गजरा लगा के, केस में गजरा सजा के। गजरा गजरा अहीं लगा ताकि अहाँ के 10 कोई देखैया के। अरे हम तो लगेबे करते हैं, लेकिन मौगी सबके बेसी पसंद है ना। अच्छा सुरमो रखते हैं, सुरमा लेकिन सदा है। अरे मर्दावा ले लीजिए या बेटा ले लीजिए या से ससुर ले लीजिए, डोर डोर तो एक पर एक है। ससुर ला हम क्या लेबै, ससुर ला सास लेते ना है। अरे आजकल तो पुतोहुओ ले लेता है अपना अपना ससुर ला। जा आपको लेना है तो कहिए। नहीं नहीं हमरा बस दीदी की करिकवा डरा डोर न लेथिन, पियर का छन पियर के रह दियो लाओ ना। अरे पीरा में लीजिएगा ना। हां तो देखिए जना की बियाह क के आता है तो बियौती होता है कि नहीं। हां हां तो इसीलिए पीरा में बढ़िया रहेगा ना। यो नहीं निकलैया। नहीं नहीं फंसा है, फंसा है। तो निक से निकालू ना, कथि कथि लेबै कनिया भेल अहाँ के पसंद? जो हम ई तीनटा चीज लेबै। अरे उधर पसंद कीजिए, अरे हम खोल के दे देंगे। अच्छा आप खाली पसंद कीजिए। जोरू ना एकर कते रुपया भेल? एकर जोरू कते पैसा भेल? लाइए लाइए, इसको हम दाम बोले थे 150 रुपया। अरे 150 रुपया में हम नहीं लेब। अरे छोड़िए ना, 100 रुपया दीजिए, 50 रुपया आपको डिस्काउंट कर दिया। इतना महंगा, बहुत महंगा दी है। ये हुआ 20 रुपया की लिपस्टिक। क्या 5 रुपया में क्या हर एक माल है? फ्री का माल है, हम दे देंगे सबको। अभी तुरंत कल के 20 रुपया बेचे छिए। तो ये तो 20 रुपया में है। टाइम बहुत 20 रुपया, 100 रुपया, 120 हो गया। हाँ। ये हो गया 15 रुपया। हाँ। तो 100 में कना 35 हुआ, 120 रुपया। तो 120 रुपया, 15 रुपया, तो 10 दो दिए तो 30 हो गया, 5 35। सही बात बोले, सही बात बोले। भगवान यो केना दुकानदारी करबै अहाँ? 135 रुपया लाइए, हमर जोड़ दिया। लाइए 20 रुपया, 15 रुपया कितना हुआ? 10 दो दिए तो 30, आ 30 आ 5 35, आ 35 आ 15, तो 35 5 दो दिए तो 40 हो गया, 10 दो दिए 50 रुपया। आ ये 80 रुपया आपको हम कहे थे। चलिए 50 रुपया। चलिए खैर आप 50 20 रुपया डिस्काउंट कर। हाँ तो 50 आ 50 100 रुपया हो गया। अच्छा ठीक है, लाइए। हाँ हाँ लाइए पैसा लाइए। दै छी दै छी दै छी। हाँ अरे जो जो सामान लेना होगा ना ब्याह शादी के तो हमरे नंगाइएगा। रंग बिरंग के शादी वाला सामान सब रखते हैं। हाँ यो बड़का बड़का हार रखते हैं, ये देखते हैं मंगलसूत्र। पैसा नहीं ले लिया? पैसा घरे पर भूल गेली। गे my गे my, देखियो ना हमरा पैसा नहीं है बुझियो। पर्स ले पैसा लेबे नहीं के लिए बुझियो। तो अब केना केना के सामान लेबै? हमरा मंगलसूत्र बड नीक लागल या। हमरा तीनो सामान बड नीक लगैया। एक काम करै छी, ए बैग में देली मर्दा गिनने थोड़ी ना है, एगो तो राख लै छी। ठीक है कल। अरे सुनिए ना, पैसा लाइए ना जल्दी से। हे बहन दाई देखिए देखिए हार कितना सुंदर सुंदर है। लिया सामान रख दै छी। किया पैसा हम बड बेसी दाम कहै छी अहाँ। बेसी दाम? हाँ है, बेसी दाम कहाँ लगाए हैं? सही में जे सामान के 50 रुपया कहै छी पेठिया पर देतै 20 रुपया में। अरे कहाँ 50 रुपया हम कौन सामान के बोले हैं? दियो हमरा नहीं लेके या बड हम महग कहै छी। सुनिए ना सुनिए ना, नहीं लेब हम जाइ छी पेठिया पर। चलिए सामान धो देली है। अरे सुनिए ना इधर पहले बचिए ना। चलो ये बहिन झूठा अरे कौन सामान बर्बाद करै छी? अरे कौन सामान में हम बेसी रुपया ले लिए हैं बताइए? सब सामान में बेसी बेसी पैसा अहाँ कहै छी। चलो चलो बहिन चलो, झूठा के करा दिमाग खराब करै छी, टाइम बर्बाद भ गेल। मम्मी के ये हमू ले ली, हमू ले ली। रह दी हाय मम्मी हे दी मर्दा के लाभ लिया। बाप रे हाय हाय मम्मी की दे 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 दे। सुनिए हाय सुनिए, पहले दुकान पर चलिए। पहले दुकान पहले दुकान पर चलिए। जबरदस्ती है कि हम नहीं लेब सामान है दुकान पर? अरे सामान कितना लिया है, कितना वापस किया है पहले दिखाइए। सामान जते ले लेता तो वापस के हाथ छोड़ो ना हमार। ये जबरदस्ती को ना, ये जबरदस्ती सामान भाई। जबरदस्ती हम कर रहे हैं कि आप लोग कर रहे हैं? देखो हाथ छोड़ दिया। देखिए बहुत बुरा हो जाएगा आपके साथ। अरे बुरा तो आपके साथ होगा। चलिए पहले हमको गिनती करवाइए सामान की, गिनती करवाइए। बात या ये कौन बात? कितना सामान लिए है, कितना हमको दिए है, पहले गिनती करवाइए। सब सामान धर लिए छली ना तो कौन सामान दिए हैं आप? कौन सामान दिए हैं? ई कंघी लेने छली, मंगलसूत्र लेने छली, लिपस्टिक लेने छली, अहाँ के the देली। ई मंगलसूत्र थोड़बे था, यह छल ई चक्की जका ना के बना हुआ था। अहाँ भांग उन खाइले छी? भांग उन खाइले दिन में किना सा केने छी अहाँ? ए लो लिपस्टिक, बेसी बाजिए नहीं। हम सामान बेचते हैं, हमको आप ने बेसी बजिए का देते हैं। देखू अहाँ के सामान बेचे के जबरदस्ती तरीका है ना, से हम नहीं अपने आप बुझलो कि नहीं, हम जाय छियै त से। अरे एक सैक सामान लिए थे कि नहीं? हां लिए थे। एक सैक, ये दूगो सामान एक सैक पूरेगा। पहले पूरा ये मंगलसूत्र दे लिए किन दे लिया? अरे ये मंगलसूत्र नहीं लिए थे, दूसरा वाला मंगलसूत्र ले ले छली है। हां लेकिन बड़ अरे हे हमरा ओते बकतूती नहीं करे के, हमरा पे इल्जाम नहीं लगा झूठो के। आई मोगी मोटी क्या किया, एगो मंगलसूत्र दे दिया। हम चोर नहीं छी तना के करे या के? हाय हाय पहले बैग चेक करिए, बैग चेक करेंगे। हाय ई कोन बात, ई कोन बात? मोटकी मोगी सब के हमर पकड़े छी, लाल लिपस्टिक लगा ले छै, छाउर मार के छड़ा मर्दाबा के देखबे ला चल जाय छै, छड़ा मर्दाबा के देखबे ला आबै छै। दादा नहीं बोलू, जबान संभाल के। आय तू जबान संभाल के बाजो, तुम सब जबान संभाल के। बैग दिखाई, देख हमर बैग छोड़, छोड़िए हमर बैग छोड़ कहली। हाय इधर है हमर बैग, अहाँ केन छिए वाला छी? छोड़ो हमर बैग कहली, छोड़ो। बैग तलाश करते हैं। नहीं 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 कथि है? है छोड़ो। अरे नहीं चोरी किया है तो बैग तलाश करवा में क्या दिक्कत? तलाश कर दो कथि क्या? छोड़ो हमर बैग। अरे नहीं रहेगा तो हम दे देंगे बैग, दे देंगे। यही काम करते हैं आप लोग। नहीं लेने छिए, नहीं लेने हम चोरी लगे छी दुकान से आए। अरे हम तो छी, अरे सामान जिसको हम देते हैं उसको उसलो लेते हैं, उसलो लेते हैं। आइए ये बहन पकड़ा जब कहीं मर चेक करते तो अब हमरा पाछे पाछे आप लोग आइए। क्या समझ देखिए, खबरदार हाथ नहीं लगाइए आप। अब हम हाथ लगाएंगे इसमें। है है मोगी आए, क्या समझ है? छोड़िए देख, छोड़िए तोरी बहनी। ये मोगी सब यही काम करता है। हाय नहीं ले ले छी। या देखिए, या देखिए एगो लिपस्टिक निकला, एगो लिपस्टिक निकला। अभी छोड़िए बैग, अब बढ़िया से हम चेक करेंगे, आप बैग बढ़िया से चेक करेंगे। तोरी बहनी ये देखिए एलता है, यही काम करते हैं चोरनी वाला, यही काम करते हैं। और चेक करने दीजिए, और चेक करेंगे। या देखिए है, रखिए रखिए यहाँ पे आपको हो गया। हाँ, जब अपने रहता था खरीदने आता, खरीदने आता। चलिए हटाइए, एगो मोगी के तलाश कर लिया तोरी के। ये है रखिए रखिए, यही चोरी के धंधा करते हैं। देखिए यही हमको मंगलसूत्र लिया था, यही वाला मंगलसूत्र है। त्या तो कहते हैं ये हमार मंगलसूत्र काहे चुरा लिया है। यही काम करते हैं, यही काम करते हैं आप लोग। अहाँ के हम दुकान पर सामान कहियो नहीं लेब, कहियो सामान लेब। सुनिए पहले सैया दाही बेटवा दाही नाम बदनाम करे लिखाना। सिंगार के सामान चुराते हैं, सिंगार के। अरे सुहाग के सामान कभी नहीं चुराना चाहिए, यही काम करते हैं। भाग कहाँ गई? यहाँ पे रहते ना तकर बाद हम बेइज्जती करते आपको, तकर बाद बेइज्जती करते। बाप रे बाप, चोरनी सब नहीं तो खाली सामान चुराने वक्त बहुत ध्यान रहता है। अब पैसा के खरीदेगा तो माह चार्ज लगेगा, माह चार्ज। देखिए तो हो सब्सक्राइबर बाबू अपने सब एनो एनो काम करबाक चाही, एनो एनो काम करबाक चाही। यो हाट बाजार जाइ छी सरकार तो एहन गलती नहीं करब कखनो कि जाकर दुकान पर बैस जाओ थबुकिया मार के आ ओहि दुकान वाला सबके सामान चोरा के अहाँ बैग में ठूस लिया। एहन काम तो कखनो करबो नहीं करब। अगर जब बाजार हाट में जब पकड़ा जाए तो 10 गोरा के बीच में बेइज्जती करत, खूबे बेइज्जती करत आ बेनंगन से कऽ देत। एहि खातिर कहै छी अहाँ सबके जे गलती दुनू मौगी केलक हन ओ गलती अहाँ सब कखनो नहीं करब, कखनो नहीं करब। गरीब आदमी आबै छै 2 गो रुपैआ कमाइ लए, ओकर सामान जे चोरा लेबै तऽ कतऽसँ रुपैआ कमेतै यौ? एहन गलती कखनो नहीं करब अहाँ सब, कखनो नहीं करब।